अर्जुन कपूर, जिनकर हरेक फिल्म बॉलीवुडके बॉक्स ऑफिस पर फ्लॉपे भेल हेतै। एखन तक लए हुनकर जतेक भी फिल्म निकलल छै, ओहिमेसँ कोनो पब्लिकके नजरिमे फिल्म बढ़िआँ नहि छै। भले ही ओकर किछु क्लिप सब लोक सबके नीक लागल हेतै, मुदा पूरा फिल्मके बात करी तऽ एखन तक लए हिट कोनो फिल्म नहि भेल छै, सब फ्लॉपे भऽ रहल छै। ताहिमे सँ हुनकर एकटा फिल्मके बात करै छी, जे बाँकी फिल्म सब जे फ्लॉप होइ छै, ओहूसँ बेसी ओहि फिल्मके खराब अवस्था छै। ओहि फिल्मके नाम छै द लेडी किलर। लेडी किलर 2023मे निकलल छलै, मुदा एकर शूटिंगके बात करी तऽ एक सालसँ बेसी ई फिल्मके शूटिंगमे लगलै। ओहिके बावजूदो ई फिल्मके पूरा शूटिंग नहि होबऽ सकलै। एहि फिल्मके क्लाइमेक्सके जे सीन सबके जे शूट रहै छै, ओहो नहि होबऽ सकलै। सङ्गे एडिटिंगके बात करी तऽ एहिमेका कतेको सीन सब एडिट नहि भेल छै, ताहिके कारणसँ एहि फिल्ममे पूरा सीन सब देखायलो नहि गेल छै, लोक सबके कहब रहल छै। ई फिल्म लगभग 45 करोड़के आसपासमे बनल छै, मुदा एकर इनकमके बात करबै, जे कमाइके बात करबै, ओ बहुत खराब छै। पहिल दिनमे ई फिल्मके कमाइ मात्र 38,000 भेल रहै। आ पूराके बात करी तऽ पूरा बजट, जे पूरा फिल्म देखलाके बाद, समय बितलाके बाद जे कतेक बजट होइ छै, ओ देखल गेलै तऽ ओ मात्र 60,000 छलै। कहाँ 45 करोड़मे फिल्म बनलै आ कहाँ 60,000 मात्र एकर आमदनी भेलै। ओहिके बाद ई फिल्मके कहबै तऽ 50 गो स्क्रीन्सपर मात्र देखायल गेल छलै, जाहिमे सँ 500 टिकट मात्रे बिकेलै, बाँकी ओहिना रहलै। कतेक ठाममे तऽ ई फिल्मके राखलो नहि गेलै। यूट्यूबके बात करी तऽ यूट्यूबोपर एकर एहि फिल्मके राखऽके बात कयल गेलै, मुदा कतेको यूट्यूबर सब मना कऽ देलखिन कि हम नहि राखब। तऽ कतेक जोर जबरदस्तीके बाद द टी सीरीजपर ई फिल्म राखल गेल छै, आ ओहिपर एखन 2 मिलियनके आसपास व्यूज हेतै, ओहिसँ बेसी नहि हेतै।